आनऽ के छै। हमरा किछो नहि फुरायल। हम जितेंद्र भैया के ओरिया के, तू माइक दे, जितेंद्र भैया के जे छै से कहलियै, भैया, एकटा काज करो, तू जे छै से धुरियान पकड़ि ले, 7:30 बजे वाला, जा सिमरिया, सिमरिया से गंगाजल भरि कऽ नेने आब। ओ जे छै एकरा देलियै, बोतल देलियै, एगो झोरा देलियै, झोरा में उजरा धोती धऽ लेलकै आ गेलै, धुरियान पकड़ि कऽ चलि गेलै सिमरिया। सिमरिया में नहेलकै सोनेलकै, गंगाजल भरि लेलकै। ओ गंगाजल भरि कऽ एलै स्टेशन पर में तऽ देखलकै वएह धुरियान वापिस जाय लए ठाढ़ है। लेकिन संजोग एहन जे ओहि घड़ी में धुरियान में रहे भीड़, गदहिया लाद भीड़। एकैटा डब्बा खाली जाहिमे महिला रहै, ओ महिला वाला डब्बा कने खाली रहै जे कतहु ठाढ़ भऽ जेतै। हौ बाबू, ई ओरिया कऽ उठले, ओ ट्रेन ताबेमे ससरलै, ससरलै कि महिला डब्बा वाला पोदान पकड़ि कऽ ई लटकि गेलै। ओ गेटे पर मे एकटा बुढ़िया बैसल रहै। बुढ़िया मरलकै धक्का, रे सरधुआ जनमल, कतऽ घुसल अबै छै, महिला वाला डब्बा छै, निकाल। ओंघरा कऽ खसि पड़लै नीचा। ताबेतमे संजोग एहन भेलै जे केओ ट्रेनके भैकम्प कऽ देलकै। एकरा बुझेलै जे ई ट्रेन जँ छूटि जायत तऽ फेर काल्हिए पहुँचब, कल स्थापन तऽ आइए छै, जुलुम भऽ जायत। ई ओरिया कऽ झोरामे हाथ देलकै, उजरा धोती निकाललक आ उजरा धोतीके जे छै साड़ी जकाँ लिपटा कऽ पहिर लेलक। ओ जे छै वापिस वएह डब्बामे गेल तऽ बुढ़िया जे देखलकै, कहलकै, गे माय गे, गे बाबू गे, गे भरल जुआनीमे भगवान उजरा साड़ी तोरे लए रखने छलौ। आब बुझिते छियै उज्जर साड़ी के पहिरै छै भाई। ओ बुढ़िया जे छै से महिला सबके कहऽ लगलै, गै गै, कनि हटी, एकरा जा दही भीतर, बेचारी के देखी कते कष्ट में छै। भीतर गेल, भीतर गेलै तऽ ऊपरका सीट देखलकै खाली, लपदनी चढ़ि गेल ऊपर। ऊपर में जाकऽ बैस गेल। थोड़े दूर गाड़ी चललै कि एकरा लागि गेलै 5 मिनट। 5 मिनट लगलै। सोचलक, एहि पर से जे उतरि कऽ जायब आ जँ कहीं धरा गेलहुँ तऽ महिला सब तऽ मारि कऽ थौआ उड़ा देत, आ नहि जायब सेहो दिक्कत है, आ महिला से जे बचि जायब तऽ पुलिस वाला मारत, महिला डब्बा में तुम कर क्या रहा था। एकरा जाबे तक बर्दाश्त भेलै, बर्दाश्त केलकै आ जतऽ से बर्दाश्तक बान्ह टूटि गेलै, ऊपरे से बैसल बैसल कऽ देलकै। ओ कऽ देलकै ऊपर से बैसल बैसल। वएह बुढ़िया के पूरा परिवार नीचा में बैसल रही। ओ जे टघरि कऽ नीचा खसलै तऽ बुढ़िया के भेलै, गे माय गे, गे गंगा जी से केओ जाइ छलै से ककरो गंगा जल वाला बोतल भरि से खुजि गेलै, से पूरा गंगा जल बहै छै। ओ बुढ़िया उठल, ओरिया कऽ जे छै से थोड़े बेटा के मुँह में, थोड़े पोता के मुँह में, थोड़े पोती के मुँह में, थोड़े अपना मुँह में। जखने ओहि बुढ़बा के मुँह में देलकै, कहलकै, गे माय गे, गे तऽ नुनगर लगै छै। हँ, ई बाबा के ओना बाबा एकटा कहावत छै, सोन में जन्मल गीदड़ आ भादव में एलै बाढ़ि। तऽ कहलकै, रे बाबू, एहन बाढ़ि तऽ बाप जीवन में कहियो देखबे नहि केलियै। नहि बोलिए बात। सब गाम में ने एकटा के होइ छै पंचम में से, ओकर नाम कथी रहत बुझलियै? डॉक्टर साहेब, वकील साहेब, जे गाम में सबसे बड़का बुड़बक रहत, मुखिया जी, वह मुखिया जी में सब। आओ, कार्यक्रम के कदम आगे लगे चलिए और मंच पर आमंत्रित